भारतीय राष्ट्रपति प्रणब मुखर्जी कार्तिक 17 गते 3 दिनक राजकीय भ्रमणक लेल नेपाल आबि रहल छथि। भ्रमणक क्रममे राष्ट्रपति मुखर्जी काठमाडौँ, जनकपुर, पोखरा जाहिसँ जनकपुरमे सेहो भ्रमणक तैयारी तीव्र कयल गेल अछि। भ्रमणक तैयारीके विषयमे बुझ उच्च अधिकारी सब जनकपुर अयबाक क्रम सेहो बढ़ल अछि। एहि क्रममे शनि दिन गृहमन्त्री सहित सुरक्षा निकायक प्रमुख सब जनकपुर आयल छल। ओ सब जानकी मंदिरक दर्शनक संगे निरीक्षण समेत कयने छल। निरीक्षणक क्रम में मंत्री निधि 18 वर्ष बाद होबय लागल भारतीय राष्ट्रपति के भ्रमण जनकपुरक लेल सौभाग्य के बात भेल बतौलन। राष्ट्रपति जी को भ्रमण का संबंध पहले 18 वर्ष पछि भारत को राष्ट्रपति कोई नेपाल आउँदै हुनुहुन्छ। यो भन्दा पहिले जनकपुर का सौभाग्य हो हाम्रो कि सञ्जीवा रेड्डी पनि आउनुभएको थियो, ज्ञानी ज्ञान सिंह पनि आउनुभएको थियो, र अहिले राष्ट्रपति प्रणब मुखर्जी पनि यहाँ आउँदै हुनुहुन्छ। जनकपुरवासीको लागि धेरै खुसी छ र हामी सबैले उहाँलाई भव्य स्वागत गर्नुपर्छ। सबभन्दा पहिले म तपाईँहरूको माध्यमबाट जनकपुरवासीलाई, पब्लिक जनकपुरको भएको हुनाले जनकपुरवासीलाई सबैलाई विशेष आग्रह के गर्दछु भनेदेखि, भारतीय राष्ट्रपति महामहिम प्रणब मुखर्जीजी यहाँ आउनुहुन्छ 19 गते बिहान जानकी मन्दिरको दर्शन गर्नुहुन्छ, र त्यसपछि गएर विजयकाशीमा नागरिक अभिनन्दन गर्ने कार्यक्रम छ उहाँको। यो अवसरलाई हामीले अब जसरी मिथिला संस्कृति छ, हामी अतिथिलाई पाहुनालाई मनले स्वागत गर्छौँ, त्यस्तै मन र हृदयले हामीले उहाँलाई स्वागत गरौँ, र यसका लागि जनकपुरको वातावरणलाई सुन्दर शान्त बनाऊ। मन्त्री निधि भारतीय राष्ट्रपति प्रणब मुखर्जी के नेपाल भ्रमणसँ दू देश बीच रहैत आयल धार्मिक, सांस्कृतिक, आर्थिक सहितक सम्बन्ध आओर मजबूत हेबाक बतौलनि। भारतीय राष्ट्र भारत र नेपालको सम्बन्ध सांस्कृतिक, धार्मिक, भौगोलिक र जनताको स्तरमा पनि छ। त्यस कारणले भारत राष्ट्रपति नेपाल आउँदाखेरि नेपाल र भारतको बिचमा सांस्कृतिक, धार्मिक, त्यस्तै आर्थिक विकासको सन्दर्भमा पनि, व्यापारको सन्दर्भमा पनि धेरै ठुलो उपलब्धिहरू छ, राम्रो प्रभाव पर्छ भन्ने हामीले लिएका छौँ, नेपाल सरकारले लिएको छ। ओही क्रममे गृहमन्त्री निधि भ्रमणक तयारीके विषयमे सम्बन्धित निकायक प्रमुख सबसँ जानकारी लेने छलथि। निरीक्षण टोलीमे गृहमन्त्री निधिके सङ्ग संघीय मामिला तथा स्थानीय विकास मन्त्री हितराज पाण्डे, मुख्य सचिव, सुरक्षा निकायक प्रमुख सब, परराष्ट्र मन्त्रालयके पदाधिकारी सब, भारतीय दूतावासक पदाधिकारी सब, धनसाक विभिन्न कार्यालयके प्रमुख सभक सहभागिता छल। एहिसँ पहिने बृहस्पति दिन संस्कृति, पर्यटन तथा नागरिक उड्डयन मन्त्री जीवन बहादुर शाही तैयारीके निरीक्षण कर जनकपुर आयल छलथि। भारतीय राष्ट्रपति प्रणब मुखर्जी 19 गते भिनसर जनकपुर अयबाक कार्यक्रम अछि। जनकपुर अयला लगले जानकी मन्दिरक दर्शन करबाक आ एकर बाद तिरोतिया गाछीमे नागरिक अभिनन्दनमे शरीक हेबाक कार्यक्रम अछि। मुखर्जी काठमाडौँसँ जनकपुर, जनकपुरसँ पोखरा, पोखरासँ काठमाडौँ जेबाक रूट मिलाओल गेल अछि। एहिसँ पहिने 2071 नेपालमे भेल सार्क सम्मेलनके समयमे भारतीय प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदी सेहो जनकपुर अयबाक कार्यक्रम छल, मुदा अन्तिम समयमे आबिकऽ हुनक भ्रमण रद्द कयल गेल छल, जाहिसँ एहिबेर सेहो भारतीय राष्ट्रपतिके भ्रमण हेबामे आशंका छल। मुदा बृहस्पति दिन भारतीय विदेश मन्त्रालय मुखर्जीके नेपाल भ्रमण हेबाक कहिकऽ औपचारिक घोषणा कयलाके बाद भ्रमण हेबाक पक्का भेल अछि। भारतीय राष्ट्रपतिके 18 वर्ष बाद नेपालक भ्रमण होबय लागल अछि। एहिसँ पहिने सन 1997 भारतीय राष्ट्रपति के आर नारायणन नेपालक भ्रमण कयने छलथि।